जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके दिखा रहल छी। हम पटना के यात्रा पर छी, दरभंगा में एखन बस स्टैंड पर छी खड़ा। देखियौ ई दिल्ली मोड़ के बस स्टैंड के दशा देख कऽ देखियौ, किसान पानि लेल परेशान अछि और देखियौ ई बस स्टैंड पर बस हजारों के संख्या में एतऽ खड़ा यात्री डेली अबै छै, जाइ छै दरभंगाके। देखियौ, हमहूँ सब रुकल छी। हल्का हल्का बारिश भऽ रहल छै आ किछु आदमी सेहो छथि। की नाम छै? सरोज कुमार श्रीवास्तव मेरा नाम है। मधुबनी से यात्रा पटना के लिए किए हैं। यहाँ अभी बस रुकी है दरभंगा बस स्टैंड, सरकारी बस स्टैंड में। यहाँ का कुव्यवस्था देखिए, नदी की तरफ है यह बस। नदी है, पूरा नदी नदी है, नदी की तरह है। कहीं जल जमाव, पूरा जल जमाव है यहाँ। सरकार कहती है, हम ऐसे करेंगे, वैसे करेंगे, लेकिन यहाँ सारा व्यवस्था देखिए। यहाँ पर आप वीडियो लाइव पर है या जो है, जनता के नज़र में है। आप सरकार कहती है, ये हम कर दिए, वो कर दिए, सरकारी बस स्टैंड को हम ऐसे व्यवस्था किए, वैसे व्यवस्था किए, लेकिन यहाँ कोई व्यवस्था नहीं। हाईटेक। हाईटेक, हाँ, हाईटेक कर दिए। सरकार कुछ बोलती है, सिर्फ मीडिया में सरकार जो बोलती है, लेकिन यहाँ धरातल पर कुछ और, कुछ और है। देखियौ, ई कहि रहल छथि, इहो यात्रा कऽ रहल छथि पटनाके लेल और एतऽ सरकारी बस छै, बसके सेवा ठीक छै और लेकिन स्टैंड पर जे रुकल छी, ओतऽ चायके लेल सब गोटे रुकल छथि और एकर दशा, एहिपर लाखों करोड़ों खर्च भेल हेतै। देखियौ, दशा हकीकत की छै? आ जहन कि ई दरभंगा एक टाइम छै जे महाराज 1962 ईस्वीमे सरकारके मदति करऽवला और दरभंगा महाराज पूरा दुनिआमे अपन नाम फैलेने छथि, केने छथि कर्मसँ, लेकिन ओतुका दशा आओर दिशा देखियौ। ई की मुखिया जी, हम की बच्चा कहऽ चाहै छी? हम बच्चा झा। हम कहि रहल छी इएह जे देख लियौ, इएह छै हाईटेक बस स्टैंड बनायल गेल अइ सरकारके तरफसँ एहिठमा, जे ई हवा हवाई एतऽ जे छै से सारा वातावरण जे छै से चलि रहल अइ और लोकसब जे छै से किम्हर दऽ कऽ, किम्हर दऽ कऽ जायत आयत, तकर कोनो ठुआ ठेकाना नहि छै। सत्यानाश बस स्टैंड अइ ई। बस स्टैंड की रहत? एहिपर से जे उतरत महिला या पुरुष, से जे जायत कतहु बाथरूम की कतहु, से जायवला स्थिति नहि छै। पूरा बस स्टैंड पानिसँ भरल छै, एहन स्थिति छै। लोग डूब जाएगा उसमें। गड्ढा इतना इतना है कि लोग डूब जाएगा, गाड़ी पलटी मार देगा। की नाम भेल? संजीव कुमार यादव। अच्छा यादव जी, की की दशा? पूरा दशा पूरा बेकार छै। हरेक जगह गड्ढा छै, आदमी के चले के व्यवस्था नहीं छै। गाड़ी पलटी मार देता है, एहन व्यवस्था छै। गाड़ी पलटी मार देगा, ऐसा व्यवस्था है यहाँ पे। देखियौ, देख लियौ। गाड़ी देखियो। जाएगा, वीडियो कर लियो, यहाँ देखिए, गाड़ी जाएगा, सब देखिए, देखिए। देखियो। हाँ, लेके जाओ, लेके जाओ। देखियौ दशा और ओही हिसाबसँ एतऽ कचराके सेहो देखियौ वातावरण। देखियौ, देखै छियै? देखियौ, किछु जँ ई वीडियोके माध्यमसँ शासन प्रशासन जँ देखै छथि। कोई यहाँ पे कोई ध्यान दे वाला नहीं छै, समझलिए? कोई ध्यान नहीं छै यहाँ पे। पूरा कचरा बना, देखियो, पूरा रास्ता देखियो, पूरा डबरा बनल है। न शौचालय जाने का रास्ता है, न कोई चीज है। आदमी के ठहरने का व्यवस्था है, कोई चीज नहीं है यहाँ पे। देख लियौ, इएह दिखाबऽके उद्देश्य अछि जाहिसँ देखियौ, यात्री सब आबि रहल छथि। एतुका दशा जे छै ओ बहुत खराब चलि रहल अछि। तैँ बारिश देखियौ, किसान परेशान अछि सूखासँ आओर हल्का बूंदाबांदीमे दरभंगा बस स्टैंडके अहाँके दिखा रहल छी दशा। देखियौ, यात्री सब चलि रहल छथि, किछु सब बातो करबेलहुँ हेँ। हकीकत देखियौ। जय मिथिला।